गै दैया गे कतौ ने जाय दैया दीदी कतौ नहि जेना हम नव कनिया रहियै घर में कोहबर घर ने घोघ तानि कऽ बैठियै तेना ई मरकी वाला करैया हमरा। आरो बैठ कथी भेल नहि जे जेबै टोला पड़ोसा में आब बेटी भेल जमाइ भेल बूढ़ भेली हाँ। आँय तब मरबे तऽ के कानत गे हमरा बाप तू लागि गेला देख नवारी सब मारि खाइते छी हाँ। बूढ़ भेली आब कनिका हाथ समझ बौआ तू बूढ़ भऽ गेली अभी ते गाय तऽ कथी जवाने छी छौरी चुप गे एगो बात तू कह मौगी कथी तोरा जे गोलगप्पा जे भेटलो कहि दल को काकी त तू कहली नहीं कहैला कैला कहते कैला कहते गे दीदी गधा करसन के गोलगप्पा है गे आ गे देखी दुनू प्राणी ठाढ़ रहै छी हाँ। तऽ अखनी ओकरा लोक कहैए बुढ़वा कतऽ जाइ छी आ हमरा कहैए कनिया कतऽ जाइ छै बूढ़ पुरान तऽ सोचली कथी अखनी जवाने छी आइ गोलगप्पाके कहलियै रे बौआ रे हमर जाउ तऽ होबे से बुझलियौ लेकिन चौक चौराहा पर देखै छै तऽ भौजी कहि दे ने कोनो अन्याय कहलियै से एकरा झगड़ा लगल का डेढ़ बितना कूदै है ओहि अच्छा से बात हाँ भौजी आई गै दैया गे दूर मरकी वाला बहू के क्या कहै हे भौजी नहीं तोरा त भौजी सुने में मोन लगौ तै दुआरे त कहै छियौ तऽ तोरा लाज नहि तऽ हमरा कथी के लाज हाँ या बौआ कहू ने कथी कहै छी साथे मुंह में लाठी हुराइत के मार जय मर जा गए जा गए अरे मरकी वाला अरे कते मार खइयौ रे अतया कैला बाबा के सारा पर चढ़िए ले लेबल मिलबै ला अतया देखी गई कहीं बूढ़ भऽ गेलै आ चालि नहि सुधरलै एहने एकर नवारिये सब जहिया नया नया कनिया बहुरिया रहियै 10 आदमीके आश्रम रहै एते तेल जे बेसी फोरनमे धऽ दियै तऽ बुढ़िया छाती पीटे कऽ दैया गे दैया गे हमरा बेटाके बिलटा देत हमहूँ तेहने लोल बहरी हम कहिए कथी जब बेटा बिलटा वाला है तब कहला सता सोरे जनमा लेली ये तबिया बात ला मसरुआ चूल्ही पर लात धरू कोठी पर चढ़ू आ हमरा हाइट में मिला के छरैप के गाल में चाट मार आ देखी अखन तो बाबा सारा पर चढ़ल है देख ले ए बगी एक बाजी कहै छी नहीं सुनै छी बात अतया हम नहीं आए आब वो अवस्था नहीं रह गेल देखो ठेहुना दुखाइया डाँड़ दुखाइया आब नहीं जाए नहीं मारबो अतिया न से बात करबो बात नहीं हमारा के प्यार वाला बात करबो I love you darling अतिया न दूर रे अरे निर्लजबा रे तोरा कहियो ने लाज होतो हाँ कहो कथी आइ के मोगी हाँ रे मर्दाबा एना जे घर दुआर खुजले छोड़ के आ उड़ जे मारै छी आ कोनो चोरबा घर में घुस के सामान जे चोरी क के चल जेतो त तू देखी आय दैया, रे हाथ में बजर गिरतो रे हाथ में गिरते आ एहि में त नहीं गिरते छोड़ देबो देह पर कुर्सी मारबे मारतो रे ले मार पहिले से मार खाइते छी मार गई मार गई गई दैया गई गई मार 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 कते मार लेकिन एगो बात याद रखी कौन बात एगो बात याद रख कौन अखनी पति परमेश्वर मानै हाँ। तऽ तो मारै छै मार मार तो आइ हमर जे माथा सनकल हाँ तऽ बुझ ले सुतली राति रे छाती पर जाकऽ बैठ गेली तऽ पिलुआ जकाँ पिचा जती पच दबर की बुझाई हो गे हाँ हमारा दिमाग में है आय हम अपन दिमाग अजमा के रखबै की तो कथी करबे बैठ जेबो तऽ परानमे छूटि जतऽ छाती पर चक्कू धऽ के सुतल रहबे गय दैया गय चक्कू धऽ कऽ पहिले हे से सुतल रहतै ओ दौड़ रे मरकी वाला अपन चालि छिछा सुधार गे कोन चाल छिछा हमर खराब है से सुधारियै गय जहिया से बेटी के बियाह के लिए तोही सब कहते डेढ़ बितना के पठैतियै लड़का खोजला तऽ लड़का वाला कथी कहते बेटियो होते पठरू कहते कि नहि कहते बेटी हमरा सन के है तऽ हम टोला में चारि गोरा समाज के लऽ कऽ गेली कथा कुटमैती केली एकरा तहिए से बान्ह लागल अखनी की करे हठो घड़ी मारता 9 बजे राति ने ऊँघी लागि जाइ 7 बजे साँझे ने ऊँघी लागि जाइ या तऽ कहला कथी खाय लए दे खाय के नाम ले तो छिपा ने था तऽ कथी कहै भात तरकारी पर सबो ने करबो कि फोंप काटि कऽ गोझनौटे ने सुति रहत आब तऽ डर होइया उठेबै तैयो मारि खायब आ नहि उठेबै तैयो मारि खायब कहलकै राति काका अहिना जे सुतलै हमहूँ की केली जेना धिया पुताके गैर तर तरमे लै है पट दबर धोती ने हाथ घुसिया लेली आ एना कोरा उठा कऽ पलङ्गरी पर धऽ देली गए गए वही ला हमरा काल्हे से पीटी हूँ, काल्हे से पीटी हूँ। तऽ छोड़ि देबै, पिटबो नहि। तऽ तो चालि सुधार ना, बच्चा छै तो। गे कोन चाल, कोन चाल? कोन चालि? हाँ। कहि दिया। कहि दही। तसैया सुनहे, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। कैला साय के बेइज्जती कर छी एते कोई के सामने में? सुनी गई, बहू के मारल के तऽ बेइज्जती नहीं भेल, आ साई के कहि देलियै तऽ बेइज्जती भेल, लेकिन आरो कटबौ। आ सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेली, सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेली, आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली। त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। भाग लाओ। त भ नहीं गेल, आय करम रहे हमरा। हाँ। कहे नहीं है सैया मिले लड़कैया मैं का करूँ, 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 सैया मिले लड़कैया मैं का करूँ। बुझलै तकर पर हम कथी करू जब हमर करम में फूटि गेल तो कैला बजेले हसे पहले कह। हाँ। कैला बजेलिया? हाँ। आ मुदा पैया। कोन मुद्दा पर कह ना, की बात हो कहबे तब ना बुझबै। उहे त। हाँ। कहलियो। हाँ। बाटनी के बेटी के बियाह धूमधाम से केली, हिर्रो जमाई ताकि के। कैला ना अगर टोला में मुंगबा परसने छी कोई बजतै? हाँ तो देखलिए हम के बजतै। हाँ तो कथी भेलै या कैली त? हाँ कैली। उहे तोहर हिर्रो जमाई हमरा मोबाइल में फोन केने छलो। गई दैया गया मेहमान छल फोन कइने। हाँ। कथी कहै छला? कल के बाबूजी गोर लागै छी। आ या गोर लगलक तैला एते मारि मारलिया। पहले ठीक है। हाँ। मेहमान के आबऽ दी, कहबै मेहमान कैला हम ससुर के गोर लगै छथिन? आँय यहाँ हम ससुर के देख कहथिन बाबूजी जूता मार मारबे केलकै तऽ लोक आशीर्वाद दैये कि ना बिख भऽ कऽ बैठ देलियै आशीर्वाद। तू कोन बात के जूता मारे वाला? अच्छा ठीक है ठीक है। हाँ कथी कहै छलै? कल के बाबूजी। हाँ हाँ। भगवान केना रुदल के जनमल सन के बजै छै। गे रुदल के पुतोह जनाइते जनाइते कल को तेनाइते तेनाइते कहै छियौ। अच्छा कह। कल के हम अहाँ के घरे आबि रहल छी। या मेहमान अबै है? हाँ मेजबान अबै है। रमण की वाला गई दीदी गई कनिका पहिला कहने रहितौ हे एते भंटा छलौ घर में, जमे कतरि कऽ बकरी के दऽ देलियै। अहाँके कहितै तऽ चारिो गो तऽ तरुआ निकालि लितियै मेहमान ला। वाह वाह मेजबान के लागी तरुआ तर जाइ छै आ साई के लागी कथी कहियो ने जुड़े हाउ। मेहमान खाइ है तरुआ आ ई करैला के भरुआ थोड़बे खेतै तरुआ। अहाँ मुँह कनियाना में देख, मुँह ने मसाला भरि कऽ तेल में जे उंघरा देबै तऽ पूरा गौआ कहतै करैला भरुआ भेलै। हाँ तऽ मेहमान केना तोड़ि कऽ खियेबै? आ या आ छौड़ी के हाल चाल कथी कहलक? कहलकै ओकरो ठीक है, ओकरा साथ में लऽ के अबै छी। छौड़ियो अबै? हाँ। बढ़िया बात है ना। बढ़िया बात है ना। हाँ याबा दियौ ना, गइते आगे दुनू प्राणी अबै है लोक तऽ ओइला मनबै। कल के बाबूजी हम यहाँ के घरे घर जमैया बन के रहब। मेहमान कहलक। हाँ मेजबान कहलक। गई दीदी, गई दीदी, गई वही ला लोग बेटी ला मरैया। देखी हमरा कोख में भगवान बेटा नहीं देलक। हमर बेटी सोचलकै जे माय बाप बूढ़ भेल के बूढ़ के सहारा बनतै तऽ मेहमान के सिखा पढ़ा के लबै है ये। अपना सबके बूढ़ के सहारा भेट गेल से बुझ। मौगी कान खोल के सुन ले। हाँ। जब तक हम जिंदा रहबो ने हाँ। तब तक हमरा सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो ना, कैला जिंदा छै मरि जो। कथी कहलिया? बाजू ना कथी करू हम। अगर जब मेजबान के घर जमैया बन के रहलो। अस्थिर सा बाजना जेना नाम हो हगना हगा जतो अस्थिर सा बाज। अगर जे मेजबान के घर जमैया बन के रहलो हाँ। तो मौगी तोरा दाँती लगा लगा के पिटबू। दूर जो ओही ला मेहमान रखबे तो हमरा कैला दाँती लगायत। अब ते दरी मेहमान के भगा देबे जा नहीं हम राखब भ गेल। हां कहूं जे गाल बुझे फुल्लो तो तोरा नीचा से ऊपरी पाती पाती के तारे के चालू कर देबू। गए गे कौन मर्दबा है गए गे 1.5 बीत के है कनिका बिख कते भरल। तर हतै आइ तऽ हम कथी करू या रहते तैयो मारब नहीं रहते तैयो मारब। नहीं तोरा बड़ दिमाग छौ त तू चला केना की हेतै हम चललियो। कतऽ चलले? जाइ छी खेत। खेत में कथी करऽ जाइ छै? खेत पटबऽ जाइ छी। भगवान करे दमकले तर में पीछा कमैत जो ना तोरा ला कोनो भगवान भूज सपो ने रखने हो जे काटि लेतू जो निकल। मौगी देखै छी। हां भगना ऐसा देखै छी मौगी के बात। रुक ना तू कनिका दिन रुक। गए गे की कहियो देखऽ में एतनी टा के है बड बिख है बड बिख है केना का नवारी कटली से तऽ हम ही जानै छी। आब कथी भऽ गेलै मेहमान अयबो करतै तऽ अपना दिमागसँ चलेबी। आइ घर में कर कुटुम आय तऽ तरुआ बघरुआ नहीं करब। भंटा खा लेलकै खा लेलकै जाइ छै दियादनी घरे कोनो तरकारी होतै आनि लै छी आ कऽ कऽ खिएबी। छोड़ा वाला बात नहीं छै। कहै है कथी कतबो मारि मारतै ने तरुआ के लागी तऽ मारि गारि सहब आ रौतैन भऽ कऽ रहब। आब कतऽ जायब हम? या बड़की दीदी या घरे छियै या एको गो पलोर नहीं है घर में। हमरा सासुर में बाबा भैया, हमरा सासुर में बाबा भैया। यो सही बात कहै छी। हमरा ससुराल में तते मानदान होय से बात छोड़। खाली एक दिन के लागी, एक दिन के लागी हम अपना ससुराल चल जियो। आहा हमर सास बुझाइत रहियै जमाई के कतौ धरू कतौ उसारू। यौ 9 तरुआ 10 भगरुआ तो फटाफट बना दी। आ एकटा हमर मतारी, एकटा हमर मतारी बुढ़िया से भरि दिन टार टार करते रहियै। हमरा साफे नहीं देखा चाहिए। अहाँ कनिको नहीं हमरा नहीं देखा चाहिए। कोनो बात नहीं यो हम बेटा छी लेकिन हमरा घरो वाले के नहीं देखा चाहिए। केना हम बर्दाश्त करी कहू तो बर्दाश्त होता है। तै दुआरे सोच लिया ना ऐसे निमन सार घर द्वार सब त्याग के ससुरारे गेला हम फायदा है। जाइ छी ससुरार यो वही घर जमैया बन के रहबै। कोनो टेंशन नहीं, नहीं मार नहीं झगड़ा। आ मेन मुद्दा आता है देखियो हमरा काम काज में बेसी मन लगी नहीं हब। आ घर के आदमी सब कहे जो कमोगा जिंदगी भर तोरा खियलियो अब तोरा घरो वाली खियौ। आ एकटा बात कहू तो हम पढ़ लिख लेली आप जाओ लेबर कुली में काम कर। तै दुआरे हम कहल ना हमर आब ओते नहीं होते। आराम से ससुराल में जाइ छी रहबै। यो ससुराल में थोड़बे ने काम करऽ पड़तै। अपना सास के कहबै my I paneer के तरकारी खाए, my आई भंटा के तरुआ खाए। आराम से बना बना देते कोनो टेंशन नहीं। देखो 4 घंटा पहले कह दिलिए अपना कनिया के ये चलू अहाँ के नहरा चलै छी। कहल कि हम तैयार हो छी अभी तक नहीं एले। रस भरे ए रस भरे हाय ए कत छी रस भरे ये पछा तकबै कि नहीं? आय हाय हाय ए हमर सोना की बात सोझे चमकै छी आय आय ए बड़ सुंदर।